अखनी तली एकोटा नहि एलैए, दू दू टा के कहने रहियै आबै लए भेटै लए। जुलूम ताल छै, कते टाइम भए गेलै। मोन तऽ खनहन कए देने रहै दुनू टा कहि कऽ जे हँ रामलाल तोरे से बियाह करबो। 1 घंटा भए गेलै तब कहै छै इंतजार के घड़ी बड़ा लम्बा होइ छै। खैर कनिए कला आओर देखै छियै, एतै तऽ जरूर, लेकिन बात पर तऽ हमरा विश्वास भेल रह, लेकिन आबि जाय तऽ ने। देखै छियै पहिने के आबै छै, जे पहिने एतै तकरे से बियाह करबै, आ जे पछाड़ी से एतै ओकरा सब दिना पछाड़ी पछाड़ी राखना रहबै, तब मन ठीक हेतै। एहन रौदमे जे हम बैठल छियै एकरा आरके इंतजारमे, एकर बदला हम नहि लेलियो तऽ फेर कथी लए तू कहने रहियो? चिन्ह नहि छी रामलालके? कोनो रास्ता दऽ कऽ आबै छै, कोना गेलै नहि गेलै, कि रास्ता भथला गेलै? तऽ जंगलमे रास्ते भथला गेल हेतै, आ फोनोके टावर तावर एतना काम नहि करै छै। यहाँ ने जल्दी यहाँ ने, कोना छी स्वीटी? कोना छै ये? रास्ता भथला गेलै फेरसँ। अच्छा कनिए कला देखा दे। बाप रे, कोई खतम जे एकांत पूरा जंगल। वाह, है जे आबि जेतै ने पक्का 2 घंटा गप सप करबै। गप सप एहन एहन गप सप करबै ने, एहन एहन करबै, एहन एहन जे कहियो ने करना दू। ए रास्ता भात लागल, सीधे आ ना, ना के सामना। हाँ लगै छै ओहने छियै कि नहि छियै? ओहो! रामलाल डार्लिंग, डार्लिंग डार्लिंग, हम आबि बाप रे। गेलियै। कखनी कहाँ से ने इंतजार करै छी हम, अखनी एलियै। कखनी एलियै तऽ? 1.5-2 घंटा भए गेली। बाप रे बाप, 2 घंटा भऽ गेलै? तऽ तऽ फोन कथी लए नहि करलियै? टावर काम करै छै ने। से तऽ ठीके बात कहै छियै, ई जंगल में टावर केना के काम कतऽ ने करतै? टावर काम करै छै। कहू सुनू ने। ने, अहाँ जे हमरा पहिलुके बेर देखलियै जी, तऽ केना भेल मन? मन तऽ एना लगै छै कि हर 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 होइ छलै मन। हर हर? जी। आ हमरा मन होइ छलै कि कथी? एकरा से कखनी भेटी, कखनी जी। एकांत में बैठ कऽ बात करी। जी। दिल में जे छै की कहू हे। ए सुनू ने, अहाँके जेना मन होइ छै ने, हमरो ओहिने मन होइ छै। ठीक है। ठीके बजै छियै हम। सुनू ने। कहू ने। तऽ अहाँ हमरा कते प्रेम करै छियै? प्रेम? जी। मेघो से ऊपर, गाछियो आर से ऊपर, खेतो पथार से ऊपर। ओहिनो होइ छै? खेतो पथार से ऊपर होइ छै प्रेम? बाड़ियो झाड़ी से ऊपर। ये केना बजै छियै? बाड़ियो झाड़ी से ऊपर होइ छै प्रेम? प्रेम तऽ दिल से होइ छै। दिल में तऽ होइते रहै छै, आ दिल से जे छै से हम सगठे के प्रेम के छिड़िया दै छियै। प्रेमो के छिड़िया दै छियै? हाँ। केना के छिड़िया दै छियै से छिड़िया बजू तऽ। छिड़िया दै छियै आ तकर बाद फेर बिछऽ लगै छै। गो भगवान, केना के बिछै छै? बीछ बीछ कऽ तऽ एतऽ यहाँ एलियै यऽ। से तऽ बात ठीके बजै छियै। एबरी दाबी वेलेंटाइन में अहाँ किछो गिफ्ट नहि देलियै हमरा, बुझाइया अहाँ दोसरे जरे प्रेम करै छियै। भक। भ करे। प्रेम के बात अपन क्रिया जब कर लिए तऽ अहाँ संग। अपन क्रिया नहि खाउ, हमर क्रिया खाउ। मैं अहाँ मरि जेबै तऽ हमरा प्रेम के करतै? तऽ छौड़ी के कमी यऽ? छोड़ी के कमी जे और छोड़ी में अहाँ में बात छै ने कुछ। हमरा बुझाइया अहाँ सब झूठ बजै छियै। नहि, झूठ नहि बजै छियै। कहू ने, कते प्रेम करै छियै तऽ? प्रेम एते करै छियै ने, एते करै छियै। जी। अहाँ के अगर 1 सेकेंड नहि देखै छी ने, जी, हमर मन कहै छी, जी, हवा के तरह फर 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 बहऽ लगै छै। हमरो सेम टू सेम होइ छै, हवे जिका फर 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 करै छै। बा- अहाँ से बात नहि करै छियै। जहाँ बात हम कहै छियै अहाँ सएह बात कहै छियै। तऽ कथी बजियौ? तब तऽ अहाँ पर शंका हमरा बुझ। तब न सेम टू सेम दिल मिलै छै, तब न बात मिलै छै। अहाँके जेना होइ छै हमरो सेम टू सेम होइ छै ने। साँचे बहुते करै छै। बहुते करै छियै। ई पहाड़, ई खोला, नदी जते देखै छियै ने, जते तक अहाँके आँख पड़ै छै ने, ओते हम प्रेम करै छियै अहाँके। बाप रे तब बाप। सुन न। हाँ। खाली एना ही तऽ मीठा मीठा बात करबै कि शादियो करबै हमरा जरे? लगन एतै तब ने। लगन कते लगन चलि गेलै, अहाँ किछो बुझै नहि छियै, अहाँ किछो नहि बजै आब छियै। जे बैसाख एतै तऽ बैसाखमे जे छै से अपना आरके जी दुनू आदमी एक बंधनमे बांधि कऽ जी सदा के लागी एक भए जेबै। हे ये सुनू न। कहू ने। एते बड़का बड़का बात नहि करू। हमर माँ जे छै ने बड़ बदमाश छै, नहि मानतौ। कहै छै कि हम जे जे छौड़ासँ कहबो से छौड़ासँ तोरा शादी करऽ पड़तौ। बक, अहाँके माय बदमाश यऽ तऽ कते टका लेतै? यो ई टका पैसा वाला बात नहि करू ने, केना के ए। मनेबै से बात करू ने। ओ जेना कमाने हमरा पूरे संपत्ति ओकरा दिअ पड़तै, पूरे गहना गुड़िया ओकरा दिअ पड़तै, हमरा जे दिअ पड़तै से देबै, लेकिन अहाँके हम नहि छोड़बै। सचे बजै छियै ने? साँचे। और दोसरे जरे देख लियौ तऽ। दोसर जरा? जी। आइ तलिक हम दोसर के ककरो नजरो उठा के नहि आइ देखली। काल्हि तऽ अहाँ ने टाइम टाइममे फोन करै छियै ने किछो बजै छियै, खाली बहुते दिनामे भेटै लए बोल बोलबै छियै। कथी बहुते। सोचै अहाँके दिमागमे कथी चलै छै नहि चलै छै? भरखरे शिवरात्रि में अपना आरके भेटल रहियै, तकर बाद आइए भेटलियै तऽ केना के बहुते दिन भेलै? बहुते दिन नहि भेलै तऽ। नहि। आदमी 2-2 घंटामे भेटै छै अपन बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडके। 2-2 घंटामे समयो मिलना चाही ने। एकटा बात कहू तऽ। अहाँ कथी काज करै छियै जे अहाँके समय नहि मिलै छै? हम? हाँ। जी। वीडियो खेलै छी, वीडियो। वीडियो? हाँ। ई वीडियो केना होइ छै? वीडियो खेलै छै दुनू गोड़ा। दुनू गोड़ा? हाँ। केकरा जरे वीडियो खेलै छियै अहाँ? हीरो हीरोइन जरा। हीरो हीरोइन जरा? तऽ। गो बाबू गो, हम सुनने छियै हीरो हीरोइन केना केना सीन करै छै, पूरा चुम्मा चाटी वाला। नहि। ओहिना करै छियै? नहि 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 नहि। तऽ केना वीडियो करै छियै? हम गलती नहि करै छी। तब कथी करै आ छियै? गलती के देखबो नहि करै छी, बुझलियै? सचे बजै छियै ने? साँचे। तऽ वीडियो में कथी करै छियै? वीडियो में संदेश मूलक आवाज सब दै छी। वाह, कते नीक काज करै छै हमर खूब रामलाल बढ़िया काम करैत डार्लिंग। रहै छी। और बजू ने। और अहाँके कहै छी एकटा बात, बियाह में अहाँ की सब लेबै कहू तऽ? ये रामलाल बोला था कि आज भाग के चले जाएंगे घर से, तो शादी होने देगा नहीं। बोला था भाग के जाएंगे, यहाँ पे वेट करने बोला था। बोला था 8 बजे आ जाएंगे, अभी 2 बज गया, अभी तक नहीं आया। पता नहीं कहाँ फंस गया। अब बोला तो था यही जगह पे, आसपास कहीं नज़र नहीं आ रहा है। क्या करूँ अब? लगता है कहीं पे ढूंढना पड़ेगा। मैं तो वापस घर जा नहीं सकती, मम्मी पापा वैसे ही घर से निकाल के फेंक देगा मुझे। इतना बड़ा बैग भी उठा कर लेकर आई हूँ, अब क्या करूँ? हे भगवान, रामलाल को भेज दीजिए। भगवान, कहाँ चला गया ये रामलाल? अच्छा ठीक है, इधर उधर देखती हूँ, हो सकता है कहीं पे ऐसे ही बैठे रहा। अच्छा ठीक है, ढूंढना पड़ेगा। मुझे लगता है जगह चेंज कर ली, कहीं और बैठा होगा। देखती हूँ कहाँ पे है। कहाँ गया ये रामलाल? रामलाल कहाँ हो तुम? अरे यार, मैं कब से वेट कर रही हूँ, कहाँ हो तुम? यहीं पे वेट करने के बोला था, यहाँ भी नहीं है, इधर भी नहीं है, कहीं भी नहीं है। ये आया भी है या सिर्फ मुझे ही ऐसे बुला के भाग गया? कहीं ये अप्रैल फूल तो नहीं मनाया मेरे साथ? घर जाने में भी प्रॉब्लम है, ये भी नहीं देख रहे कहाँ पे गया है ये। रामलाल, जहाँ पे भी हो जल्दी आ जाओ, मैं आ गई हूँ यहाँ पे। रामलाल, तुमको बुलाते बुलाते मेरा गला सूख गया। कहाँ हो यार, जल्दी आओ ना, 2 बज गया है। जंगल में घुसे हो क्या? अच्छा रुको, मैं ढूंढती हूँ। पता नहीं कहाँ चला गया, जंगल में भी तो कहीं नहीं है। कहाँ चला गया रामलाल? ये भगवान, ये कहाँ गया है समझ ही नहीं आता है, कहाँ चला गया ये। पहाड़ में तो नहीं गया घूमने के लिए। अहाँ कते मीठ मीठ बात बजै छियै, शादी नहि करबै हमरा जरे? ए तऽ लगन एतै तब ने। आब बैसाख आबै छै तऽ बैसाखमे दिन तका के बढ़िआँ पंडित छौ। अहाँके एना लगन कते खतम भऽ गेलै, अहाँ शादीके लेल बाते नहि करै छियै। करै छियै की, तोरा जुइत मिलना चाही ने। जुइत केना के मिलतै? आब अहाँके माँके मनबऽ पड़तै, अहाँके बाबूके मनबऽ पड़तै। हम अपना बाबूके, हम अपना मायके मनेबै तब ने हेतै। से तऽ बात ठीके बजै छियै। ढूंढते थक गई हूँ, तुम नहीं मिले, कहाँ हो? चलिए दूसरे ठीना चलते हैं। छुरी बजै छौ, अहाँके नाम कैला लै छै छुरी? रामलाल, ये मोहब्बत भी क्या चीज है, ना जीने देती है ना मरने देती है। अब तो बस तुम्हारा ही सहारा है, अगर तुम मुझे ना मिला तो मर ही जाऊंगी मैं। मरि जो। यो कथी बजै छौ ये छौरी, अहाँके नाम कैला लै रामलाल छै? हाँ क्या हो रहा है ये? तुम मुझे बोला है 5 मिनट में आ जाऊंगा, घर से भाग के मैं बैग सब लेकर आई, तुम यहाँ आके दूसरे के साथ बैठे हो, क्या है ये सब? ये ए के छी तू गे? छौरी कथी बजै छै? हम नहीं चिन्है छियै एकरा। ये कौन है? तुम ए, मुझे भगा के लेके आए। छोड़ी। देखो देखो मैं बैग से सब ये। कुछ लेकर आई हूँ। अरे ए, कतऽ छोड़ी। जाइ छी? ई तोरा नहीं चिन्है छौ। ना ना, जंगल जाइ छै लकड़ी काटे ले, चलू। लकड़ी काटले अहाँ झूठ कला। रुकिए रुकिए रुकिए, कथी कहै छी? ए रुक, चुप चुप, एकदम चुप। ये मुझे बोला था कि भाग के जाएंगे आज, तो मैं बैग से लेकर आई और ये मुझे बोला 5 मिनट में आ रहा हूँ, ये नहीं आया। ए ये रो कौन है? धोखेबाज, तू हमरा झूठ बोल। धोखा देबी? ए झूठ बोल रहा है। डेटिंग करे ए, जंगल में बोले। चुप हो जाओ। ये बदनाम कर दे सरेआम कर दे, बारी। ये बदनाम कर दे सरेआम। ओए एकरा के दिन धकला। यो हमरा हाथ लगबै छी छौरी। हीरो बे आ झूठ कथी ला बजलियै? रब्बा आ, कथी इश्क न कहै छलियौ? होवे, रब्बा इश्क न होवे। ए एना एना नाटक। हल्ले बेलोगे सौतीन, अहाँ सौतीन रामलाल, एते नाटक तुमने करै मुझे छलियै धोखा ना। देकर अच्छा नहीं किया, आज मैं तुम्हें नहीं छोड़ूंगी। रामलाल ए हम चिन्है छी। तोरो नहीं छोड़बो, तोरो हे, नहीं छोड़बो, अरे झूठ बोलै एना छी। आदमी छै आ यार। कथी कहै छलियै? तोरा जरे शादी करबो, मम्मी पापा के मन में कथी बुझै छै? तोरा तोरी, हाँ। छोड़बो के सौतीन। हाँ हाँ हाँ। रामलाल अरे छोड़, तोरा छोड़ छोड़ के हम जाइ छियौ दोसरे जरे शादी करबो। नहीं नहीं सुनू ना। दोसरे जरे शादी करबो। ए सुन ना सुन ना। क्या सुनूं मैं? ए रुक कते सपना देखा के तो एते बोले ने छली बात करेला। अरे डेटिंग बात करेला। बात सुन ना यार। रामलाल मैं कुछ सुन नहीं ना। सुनने वाली हूँ, तुमने मुझे धोखा दिया है। सुन कथी अपना सुनियो? अपना का जे दुनू गोड़ा प्रेम करे छै ना, ई तऽ ओ छोड़ी बीच में कतऽ से टपक गेलै? हाँ, ये कौन सुनू। प्रेम है? ये कौन प्रेम है? अरे बात सुनू न यार। कहू। अपना के दुनू गोड़ा प्रेम करे छै, देखरा डाह लगै छै। ई दोसर गाम के छोड़ी छै, हमरा बहुते पहिने कहै छलै प्रेम करे ले, हम नहीं करलियै एकरा से। ए लड़की तऽ की कहै छै ई छौरी? झोला चमटा बोइक के आयल छै, कहै छै कि भागै ला आयल छी कहि कऽ। कतौ बाजार जाइत हेतै सामान किनै ला। एते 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 बड़का झोरी बोइक के बाजार जेतै कोई आदमी? हम ओहिमे देखियौ ने की सब ए छै। रामलाल झूठ बोलना बंद कर। ए लड़की तू कान खोल कर सुन। कान चलिए। खोलने छी गे छौरी, बजना जल्दी, तोरो चलो। नहीं छोड़बो। चुप रहो, इससे बात कर रही हूँ, तुम बीच में मत। ओए रास्ता भटला गेल छै। छौरी चल। तऽ ठीके बजै छै, सुनै ला दे ना रुक जाओ। कथी बज। ये तुमको भी धोखा दे रहा है, मुझे भी धोखा दे रहा है। ये सनम बेवफा है, ये सनम किसी का नहीं हो सकता है। ए हमर नाम ना रामलाल छै कि चुप सनम? कर ना तुम्हारा बेसी होगा। बजै वाला ए, काज नहि करू अहाँ। सुन 1 मिनट, ये सनम चलू ने एकर गप की नहीं सुनै जाएगी। छी। हम नहीं जाइ छियौ, अहाँ जाउ। सुनो रामलाल 1 मिनट चुप रहो। ए लड़की ये सनम बेवफा ना तुम्हारा होगा ना मेरा होगा ना से किसी तऽ और बात का तऽ होगा। ठीके बजै छियै। बेवफा ई सनम है। ई रामलाल केकरो न होबऽ सकतै। ऐ। छोड़ो, हम अहाँ जरे शादी नहीं करब, अहाँ के छोड़ छाड़ के जाइ छियौ। ई ई छौरी ठीके बजै छै, देखी अपन घर किसी का परिवार नहीं के होगा, छोड़ ये के सनम बैग बेवफा। बैग लऽ के आयल छोड़ छै। दिया, तोड़ एकरा दिया, धोखा मार देबी दिया। अहाँ? हमरो धोखा देबी, एकरो धोखा देबी? हम ककरो न धोखा देने छियै, अहाँ के गलत फहमी में छै। सुनू ना। साले तू ई जिंदगी झूठ भर बजै छै सिंगल ही तऽ? मरेगा। तऽ ई झूठ बजै छै? साला तू ए। जिंदगी भर सिंगल ही मरेगा, मुंह कभी देखी किसी का नहीं समार होगा। का गैर गैर पर से कह देलियो। गारि पड़ै छै। देखिए तो गैर पड़ना चाहिए एकरा। तऽ अहाँ कथी ला चमचम करै छियै? ये लड़की इसको ऐसी सजा दे, ऐसी सजा दे, ये साला जिंदगी भर कुंवारा मरे, ए, किसका भी किसी का नहीं हो सकता। सजा ये दे सनम बिना बेवफा। डकैत छियै ई, सजा दै छै से लोक तऽ के। ठीके बजै छी गे बहिन, हम तोरा सौतीन कहै बस, छियौ ने, तू बहुत सौतीन रोलिए। तू सौतीन नहीं छिस, तू ठीके बजै छी, तू सौतीन। अब काने वाला काज नहि कर, एकरा छोड़ि छाड़ि के चल। तुम कभी किसी का नहीं हो पाओगे, ना तुम्हारा कोई होगा। तुम जिंदगी भर कुंवारा ही मरोगे। एक साथ दो दो लड़की को धोखा दे रहे हो। से तऽ तू ठीके बजै छियै। ए, आ तू छह सात टा घर वाला के साथ मरेगी। चलिए। अच्छा हमरा और समय पे सब कुछ पता चल गया। एहन सुंदर अब मुझे गर्लफ्रेंड नहीं के रहना आग है। अब लगा ई दे। घटना, ई घटना देख के अहाँके कथी बुझाइया? फेर अहाँके प्रेम करी? अब है, मुझे एकरा नहीं हम रहना चिन्हबे इसके न साथ। करै छियै तऽ चिन्हबे न करै छी तऽ ई झूठ बजै छै। झूठ बजै छै। अब मुझे केना तुम्हारे के झूठ साथ नहीं बोले रहना छै? है, मुझे तुम्हारे साथ नहीं रहना है। मैं छोड़ के जा रही हूँ तुम्हें। आज के बाद मुझे अपनी शक्ल मत दिखाना। धोखेबाज रामलाल। तू जेबी तऽ, तू जेबी तऽ हमहूँ रहबै जा। ना। हमहूँ जाइ छियौ, हमहूँ जाइ छियौ, हम नहि नहि रहब गौ। अहाँ जरे। हाँ, उ जे छै ने। कथी? आगि लगबै लए आयल रहै, आगि लगबै लए। अपना आरके दुनू गोटा केहन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड। अहाँ छोड़ू, अहाँ पकड़े वाला काज नहि करू। आइ के बाद अहाँ से हम भेंट नहि करब। किया? अहाँ दोसरे जरे जाइ छी प्रेम करै ला। ए, दोसरे जरे प्रेम करै लए जेबै? ओ छौड़ी अहाँ बैग बोकी का बोइक के बाप कथी रे ला बाप। आयल छलै? कते नीक छियै अहाँ। ये चंद्रमा अहाँके देखैया, सूरज के अहाँ देखै छियै। एते ब्यूटीफुल गर्लफ्रेंड के छोड़ि देबै? अहाँके ई सब तारीफ अब है। नहीं चलतो। अरे बड़ा सुनू ना। हम सुने वाला काज नहीं करब, अब हम जाइ छियो। सुनू निये, अये गे, दिल का कथी ला तोड़ के जाइ छी गे? आ जहिना हमर दिल टूटते तहिना तोरो आरके दिल कुरकुट हेतौ। केहन बढ़िया दुनू टा के रखने रहिए आ कोन चक्कर चलि एलै जे दुनू टा एके दिना टकरा गेलै। गो बाप, आब एहन ई लैची के बच्चा से नहि भेटतै गो। दिल तोड़ दिया तूने बेवफा, दिल तोड़ दिया तूने बेवफा है, मुझको गरीब जान के वादा दिया तूने प्यार की भुला है, मुझको गरीब जान के।